तोरा ई अपना रहे हो मेला घुमा के त डेंटिंग पेंटिंग करे छे। आ देखी समय कता करी, देखी चाइना पर चले ले सूरज। हां, चाइना पर गेलै कि अफ्रीका में? हो, कहैत रहे जे टिफिन बना के देला तऽ नहि दैत रहे। कैला बनेतौ, कैला बनेतौ? अरे, 10 टका नहीं देलू तोरा? हाँ, 10 रुपया के पेट भरि जेतै। चाव चाव किन ली है। चाव चाव किन लेबै। जो जल्दी से बैग नहि उठा। जेबै, लेट भऽ बैग गेलै। उठा ना, लेट मारबौ नहि लात हम भेलै खाइ लेट, देबौ। ले ना। जेबै, लेट भौआ भऽ जे की रहे से बुझै है गार्जियन। ई कथा सब भैंस सिलेटी कथा सब बुझते। कथी भेलो? जोर पर लादा दै छी यार। जो जो, लेट भेलो, जो। नहि। जो देखी ता इतना बच्चा जगह करे। तो समझो ना दुलारे फटरा नहीं ना वहाँ। करे वाला है। आया कुछ है तो हमरे मतलब ये बिगड़े है तो हमर नाम, सुधरे तो अहाँ के नाम। कत है सुधरल से हमर नाम होते? करे। हमरा तो नसीबे फूट गेल है जो सुधरते। जो ना रे बेटा, 10 रुपया देलियो ना, साँझ में एक फिर 10 रुपया देबो, जो ना। पानी पड़े वाला है। हाँ, अरे रौदा लागल है, अब पानी पड़ते कहाँ दुनिया गेलै कि नहीं? गेले के गेले। जाइ छै। हम काटि देबा दू खंडी का से, बुझला? अहीं पर गेल। चल, तोरा आरके कते लेट लगा दै छी ने, आइयो लेट भऽ गेल। गए? हाँ। साइंस के बहुते होमवर्क है, हमरा नहीं जाए के मन करे हो। हमरो नेपाली के बहुते होमवर्क है, बनौनी नहीं छी, हमरो ने जाय के मन करे। सार उ सर जे हो बोर्ड पर खाड़ के केना के पोने पर लाठी मारैत रही खाली। तोरा तो ओहि पर, हमरा तऽ बिरिंची पर ठड़ा कऽ के पीटे। लेटो बहुते भऽ गेलै, गेटो लगा देना हेतै। एना चल कर ने। ना। देखै छियै एक बेर, कते दिन से गेबो ने करली स्कूल, तऽ चल ने। हमरा नहीं मन माने, हम नहीं जेबो। तोरा सबके जाए के हो तो जो। हमहूँ नहि जेबो। तू सब नहि जेबही तऽ हम कथी करै लए जियै? हमरा पढ़ैत मन लागत? हमहूँ नहि जेबो तऽ। एगो बात कहियो? कथी? आज पार्टी कर न तऽ। पार्टी? हाँ, कते दिन से नहि केने छी से मन नहि लगे। सही ई बात गप तऽ तू ठीके कहली। की करियै पढ़ि लिख कऽ? हाँ। 17 बेर एकेटा क्लास में फैलै छै, देखै छी ने। पढ़बो ओइसे नीक करबी ने तऽ बियाह कऽ के जेबी दोसर घर में तऽ खाली बर्तने मजऽ पड़तौ, भनसे करऽ पड़तौ। उ बात तऽ तू ठीके कहली। आ कै दिन हम कहै छियै अपन माय बाबू के, बियाह तियाह करि ने दे, स्कूल के झंझट छूटि जायत, लेकिन उ चीज उ बुझै छै कहाँ? खाली दुई चोटी बान्हि देत आ स्कूल पठा देत। आ हमरा सबके देखी ने, पढ़ि लिख के आ 7 में पढ़ू, 9 में पढ़ू, 10 में पढ़ू आ पढ़ि के 11 12 पास भऽ जाउ आ तब नौकरी करू आ घरवाली के ढोबैत रहू। नहि पीपी, तू हमरा एकटा बात कह। हाँ। न अखनी स्कूल में पढ़ै छियै, हाँ। काल्हि भने कॉलेज में पढ़बै आ तब जेबै नौकरी करै लए, ई ऐसने घरे में बैठ के खेबै। तोरा सबके नसीब में नौकरी कहाँ, चूल्हिए फूकबे नहि, हमरा सबके टेंशन है नहि। ई बात तऽ तू ठीके कहली। आ एकटा बात कह। हाँ। साई घर जे जेबै तऽ चूल्ही चौका घर दुआर सास ससुर के करै पड़तै, एंजॉय कहिया करबै? वएह तऽ, हमरो सबके बियाह भऽ से कह। जेतै, धिया पुता में लागि जेबै। हाँ। तऽ कहिया हमसब ऐश मौज करबै? तब तू सब मरद छी, आइ ने काल्हि करि लेबही, हम केना करबै? हम तऽ एंजॉय करबो। चल। तऽ चल ना आइ। चल ने तऽ जाइ छी। कतऽ जेबही? कतऽ जेबही ने, तोरा आरके लागी एकटा सरप्राइज छौ। कथी? कथी लए के आयल छियै। आयल छियै? हाँ। चल। तऽ चल ना। चल। नहीं पुगल है 3 दिन से। हाय, हम सब तो सब दिन भोरे भोरे भेजै छियै। के है, के है? सर है, हेड मास्टर पीपी के स्कूल के। लड़का। ले तो कथी कोई। हेलो, नमस्कार। नहीं पहुँचल या? 3 दिन से कहाँ तू? अरे, जामे दिन आ भेजै छियै, छुट्टी टाइम में अबै है। गे माय गे, की कह। सर, हम सब आबि रहल छी, ताकऽ लागी न, घरे नहीं है। वास्तविक बात कहै छी, ओकरा विदा के लिए। 3 घंटा भऽ गेलै गेला तऽ। ओते राखि देलकै। आया। हमरा बुझाइया किडनैप कऽ लेलकै, हमर दुश्मन सब लागल है गाँव में। तहन ने बीबी। हमरा चढ़ले देबै बड़ी ऊँच के, चढ़ा देना। सार नहीं तऽ नती बेटा केला भेल, चढ़ा देना। सगतेर सार के झेलऽ पड़े अपने और के। आगे ने पूगे। चढ़ा दे ना। पूरा सार नहीं तऽ ई ई तऽ हम छै ने बटिया। पकड़ के चल ना, हाथ तो टूट जेतै। बीबी, ए बटिया, ए बटिया, ए बट चढ़, ओकरा बुते नहीं जा, ई तऽ गे चश्मिश मोटकी छै ना। मोटकी पे यहाँ चढ़ा दही ले। या जा के मैं के मैं हमहूँ हिल गेली तऽ। हाँ बस, हमरो हिला देल, बढ़ल ना तढ़ल जे, खाली चतरल छै एते। आब 3 बीघा में फैल गेल है। ले ले, अपन तैला अपन तऽ निकाल सार लो। खिलखिल हम अपन पातर निकाल भेल जाइ लियौ। छार हो। अपन अपन निकाल ले, ले ले। गे, हम गिलास में नहीं पीबो, हम मुँहे लगेबो। हाँ, तऽ हमहूँ मुँहे हम लगेबै। तऽ गिलासे में पीबै। ले। ले ले, चेस कर ना। गे, हाँ। हमरा तऽ दोसर नहीं भेलो लेल, ई तऽ पिए में बड़ तीत लागैत रहे। तऽ तीत लागैत रही तऽ हम तऽ ये लेली, हम ये पिए छी। तीत तऽ लगे। ले ले। मत जेबै तऽ नशा पूरा लागि जेतै, फेर घरे बुते तऽ बड़ पिटान पिटतै। जाइते मात्र सुति रहे। हाँ, सुति रहबै। कते कथी भेल छलो तब? कथी भए गेल? चुपचाप जिह आ सुति रहिह। हमरा तऽ डर लगे, हम नहीं पीबो। है पी ना। हमरा उठा उठा बजारत रहे घरे। हम है पी ना। नहीं पीबो। रे सार, नहीं पीबी? नहीं। हमरा सबके पिया के तू नहीं पीबी? हाँ, पी घरे ना। कहबी ताहि दुआरे। नहीं ककरो कहबे। सार, है पी ना, पी पी। हाँ, हमरा आरके पिया के सार, बड़ चालू अपना बेर में बंठा। अरे कापी। पी ना। सार, देखे छी, नखरा करै छलै, नहीं पियब नहीं पियब। सार सोट सोट घीचे, टैंकर हो गए। हाँ, बोल ना। ढवा कतऽ से लेलही गए? बेटा। रे पीपी रे। रे बेटा छै रे। कतऽ छै रे रे पीपी? बेटा रे, कतऽ चलि गेलै? दादा कोई रैप कऽ लेलकै। एहि सबमे नहि है, कतऽ गेलौ कतऽ नहि। एना करना, एके गो बेटा चल दर दुनिया में, से हाथ से बेहाथ भऽ गेल। रे पीपी छै रे, चलू ना। पीपी? चलू ना। नहि भेटतो। चल चल, आराम कर, आबै। रे पीपी छै रे। गे मोटकी, गे गे मोटकी, देखिए। वो तेने पी के रहता जाते जाते पेड़ा में पीते रहती है। बे फोड़ो दी। देख, सुन ने, कथी कहै छियै? कथी? ई सार मास्टर के बाबू के जन छी जेना भरि बैग किताब बैठ के जियो बैल जाहिक। हमरा तू एकटा बात कह। कथी? मास्टर अपन बेटी के कैलो नहीं पढ़ाबै क्या छै? ये मास्टर अपना बेटी के जबरदस्ती फाइल और पास करा देते। हाँ। आ सार सब अपना अपना सब एते पढ़े में तेज छी, तैयो फाइल कऽ देतै। हम कहै छियै, हमरो बाबूजी मास्टर रहितियै तऽ अहिना एंजॉय करतियै, हमर बाप पास करा देतियै। हाँ, मोटकी पेहा पूरा खा गेली, चाव चाव गाय। नहीं बेसी पी ले तऽ घरे जेबो न करबे, आ जाय के होत रहबो। अब आइ दिन से नहीं पढ़बो लिखबो, हम कहि देलियो जबा। हम कहाँ पढ़बै? स्कूल आज के पढ़नाइ लिखनाइ सब बंद कर देबै। सार हम बियाह करबे? बियाह कऽ के कोन पैदा? करबे सार। एकर सबके कुकर हम बियाह नहि करै छी हम यौ। आ गए। कथी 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 करै छी? कथी करै छै, हैं? हैं? कथी करै छै? मार। जा जा, निकल। तोरे इहे काज करला तू एले? हाँ। तोरा खोज। तू तऽ बिगड़ले छै, हमरो बेटा के बिगाड़ने छै। आइ जुआन भऽ गेलै आ बुद्धि नहि हो, बुद्धि घुटना पर हो। आइ दुनू सिंह काट के पारो में घुसिया छै घुसिया। ई कह चल, आइ तोरो मत के, तोरो मत के। ए, दोसर से पहले अपन बच्चा के पहले देखू ना। अरे, लाज नहीं होई? अरे, पढ़ला बाप मतार कोन कोन दुख काट के पैसा जमा करे हो। बदनामी करबे कहने चली नाम रोशन करे ला, तू कथी नाम के बुझाबै छै? सबके सपना रहे जे दुख काट के बच्चा के पढ़बै है। एहन एहन तर जबियो, एहन एहन आदमी भेटतै तऽ कहियो आदमी बिना औलाद के रहतै? ऐसे निमन पीबे नहीं करे। अरे कुत्ता, तू निपुतर रहती ऐसे निमन कतऽ से बचा गेल कपार पर। कतऽ से सिखली? कतऽ से सिखली? कहीं ना कतऽ से सिखली रे? आइ टंगरी पकड़ के काट। बदर खसुआ कहीं का बाप बता रहे तो दुख के पढ़ाबै आई। एकरा देखू, बैग लिया आ अहिना एकरा स्कूल लऽ जाइ छै, कहि दै छै सर के काटि दियौ, हमरा मतलब नहीं है। तोरा मास्टर नहीं समझे तो 6 किलो के जे थुरतो ना उठ। तब पता चल। उठ। चल तो। उठ जा। कहू तो। चल चल, स्कूल चल। जाना इनके ठार नहीं भेलै, दारू पीता आ दारू पीबा बंद कर, पीबा एकर जे दूटा चप्पल उठारिया छाना छलै ने, ओकरा सबके जाके ओकर माथा के कहबै, देखू ना। अरे सुन की बात। बियर के बोतल ले। चल। आ तब कहबै जे देखियौ एकर सबके पढ़ाई लिखाई। चल, आइ देखै छी, चल।